अरे महादेव। ए माँ, ई कहाँ हाँ। जाइ छी? जाइ छी ओकरा घरे। ए बैठू ने। का कहलियै एगो बात सुनै छी? नहीं हो, हम नहीं सुनलियै। सुनै छी कथी? देखो के कहै छी, देखबो करै छी? नहीं तऽ। चमकी के बेटी ना हबा? हाँ। बाप रे, एते लप्पन छप्पन में रहै छै ओकर बेटी, बाते हटा दे। दौड़ के ओहि छोरा जोरे हाँ हाँ ई कर, दौड़ के ओहि छोरा जोरे आ जेकरे तेकरे जोरे घूमे फिरे जाय, तेहन करै छै ओकर बेटी। बाप रे बा, ई नगर घिना देते हे। तऽ ओकरा देखला से सबके बेटी चाटी बिगड़ते ना बिगड़ते? बिगड़ते नहीं तब कहिए जा हम ओकरा। हे कोइला कहे जाय, माँ के कहली, हाँ कथी ला कहे जाय? ए हम नहीं पेट में रखे वाला, हम तऽ कहबै ओकरा जाके जे तो बेटी के समार ना तऽ बिगड़ जतो। हम तऽ ओहि समय न रहै छी, हम ना छी एकरो कुछो। माय। आय कते हो? हम जाइ छी घूमऽ लागी, घर में बड़ गर्मी लगी है। तऽ जो ना पूछ हम के ले जाइ जेबे। छियौ। जो जल्दी चलै है। पंखा ना हो घर में? एहने धिया पुता चल गेल घूमे, कते बेर जाय दियौ। तऽ ला हम जाइ छौ, हम तऽ कहबै ओकरा। हे न कहबी कुछो, हमर नाम न कहबू अब। तोहर नाम हम कैला कहबै? हम अपन कहबै, देखलियो ह से कहै छियो। हाँ जाओ जाओ। ला कोनो कुछो करो न करो, हमरा तऽ कहे के काम रहल, हम कह देली। नाश्तो भऽ गेलै, नाश्ता खा लीतै से तऽ होइ न है, खाली आम के ओगेर के धैने रहै छै। कनिया। हाँ काकी। ओहने घूमे फिर चलि एलियो हँ। भने चलि एलियो। हाँ कहली कनि कनिया से भेंट कऽ लै छी के। आ कथी कहै छी, एगो बात कहियो कि नहि कहियो? हमरा तऽ पेट में हौरै हब ओ बात। ये काकी कहू ना, हमहूँ तऽ अहाँके बेटिए जिका छी ना। हाँ वही से तऽ एलियो हँ। कहू ना। कहियो? हाँ कहू ना। हम पूछै छियो, तू अपना बेटी के सैतै छ कैला नहि, उदाम कैला छोड़ि दै छह? आँय? हम अपन बेटी के कहाँ उदाम छोड़ने छियै? भरि गाँव तऽ लाबा फरबी भेलो से ओहि छौड़ा जोरे बतियाइ है, ओहि छौड़ा जोरे बतियाइ छै, ओ नहि जाइ छै, ओ नहि जाइ छै, खाली रहै छौ लप्पर चप्पर में रहै। अहाँके के कहलक ई बात? हमरा के कहत? हम सुनै छियो से कहै छियो। आ के कहलक से कहियो? के कहलक? छल की कहलक? गे उ बेटखौकी के बेटी कथी बोललकै या? वो अपन बेटी के सैतौ, हमर बेटी के धीत पर थीत लेत। तो सेहे हम कह एलियो। ओकर तऽ हम बेटा के खा जेबै। रुक, हम एहि मर्दाबा के कहै छियै। तऽ हमरा तू गाली दै छा? आँय, हम कह एलियो, समझाबऽ एलियो ह तै के साथी में। देखियौ तऽ काकी केहन केहन बात बोली है। हाँ तऽ जा कहो गो अपन। हमर बेटी के उघार करऽ तो। बेकार ला हम एकरा कह एलियै, ई से उदफाल मचबै छै से धर तू अपना बेटी के, तू अपने सैत। ए अहाँ खाली आम के उघार के धैने रहू। कथी भेलै? कथी भेलै? कथी भेलै? कथी भेलै? भर टोला में अपन बेटी के बदनामी कैने है। के? उ छलकी ना है बेटखौकी के बेटी। केकरा कथी कहलकै? कहाँ दुन अपन बौआ जाइ छै दोसर से बात कर, दोसर छौड़ा सब से बात कर। चल तुम झगड़ा करो, चली चलू। कनिका रुकू, अब बैसू तऽ। कथी है? ई पढ़ल लिखल जाइ है, ई बदनाम करी ही सब। साफ साफ जैसे खराब आदमी सब हो गेल टोला में, रह के मन नहीं करी एकरती। जकरा जे मुँह में आयल सेहे बाजल। अपने इज्जत के लोग के प्यारा होइ छै, दोसर के इज्जत तो तुरंते खराब कर दै छै। झगड़ा नहीं करू, चुपचाप बैठल रहू अपन बेटी के बदनामी देख कर। आइ तो हम ओकरा जे नहीं से कह देबै, आ झगड़ा नहीं करबै। अभी अपना बुआ वाला बात है, झगड़ा करबै पूरा टोल के गांव के लोग जानते तो ई लोग सब जे है से उल्टे सोचते, कहती जाले कथू कोनो बात न है ताले बात अले केना, तो झूठे फूसे के बदनामी भ जाए। ताहि लऽ के अखन तक चुप्पे रहो। बात बुझलिए? हाँ यो, ओकरो घर में बेटी है, दोसर के बेटी के इज्जत उछालते तो ओकरो तो उछालते ना। आ से ऊपर वाला देखे ही ना, ऊपर वाला देखे ही। सही समय आवे दियो तभिए कुछो बजबे। शांते से रहू। जे बाजे के बाजे दियो ओकरा। ये सुनै छियै? हाँ, कहू ने। एगो बात कहू? अहाँ से ने हम बहुते प्यार करै छी। प्यार करै छियै? हँ, I love you. Love you too. Love you. I love you. Love. आरो सर गे, कथी करै छलै छा जोरे गलीमे? गे चल, तोरा घर तोरा माइके कहै छियौ, चल। भौजी, देखियौ ई कथी करै छला। हे, केना मारै छी बौआ? कथी भेलै? पूछियौ ने कथी करै छला। कथी भेलै गे? नहि कतौ। कथी करै छलियै ओहि गली, सुनसान गलीमे ने? एगो छाड़ा जोरे छलियै, पजिया पजियावल करै छला और लव you सब करै छला। आइ गे, कथी कहै छी? उ सही कहै छै? झूठो बोलो। हम झूठ बोलबै भौजी? गे तू सोच कभी कभी नहीं। मारो। कथी कथी कर छै तू? आइ हमर नाक कटा के तू रख देबे। कथी भेल हँ? आँय? चुप, ना कुछ भेल। ए तऽ कैला मारै छौ? अपना लड़का के मारबो न हम करू, कैला मारै छी? कथी भेलै या? सेहे देखो ने, पूछो ने कथी भेलै से। ये काकी, कथी कहू, अइया के तऽ अजबे रास लीला है। कोन रास लीला है? ये काकी, हम जो आवे छलियै या हाँ। एहि छौरी के देखली, उ छौरा जर उ कोन दिन छौरा नहीं एगो हाँ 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 गुंडा सन के देखे में लगी है, ओकरा संगे लटर पटर करत छलै या। ए, मुंह संभार के बोलब, कह दे छी, हमरा बेटी के बारे में एगो शब्द न बोल ए, बोलब। तू अपन मुंह संभार के बोल, समझ ले। केना मुंह संभार के बोलिए? केना हमरा बेटी के बारे में जैसे और बोली? दोसर के बेटी के बारे में केला बोल छै तू? के बेटी के बारे में हम बोल देली? हमरे बेटी के बारे में बोलले ह कि जेकर बेटी नहीं कुछो करे है ओकर इज्जत तू घर करे छही, आ अपन बेटी सब काम कर लै है तो उ सती सावित्री भ गेलो। ठीके तऽ कहै छौ। तो नहीं कहने रहो एकरा बेटी जोरे से एना एना बतिया छै छाड़ा सब जोरे और निर्दोषलन बरनी के आ ओकरा 72 गो छेद। हे, जा जा वहां सब यहाँ से। हे, मुंह संभाल के बोल। अथी करे समझ ले? मुंह संभाल के बाजू अहाँ। अहूँ बहुते चुपचाप देख रहू। लेली कभी सब। तो कथी कर लेबी अहाँ? दोसर के बेटी के बदनाम करे से अपन बेटी बड़ निमन हब। हमरा मुंह से सुनले अहाँ आके बेटी के बदनाम करे गेली? हम काकी कहलकै ना। ला अपना बेटी के सम्हार भाई, बिगाड़ हमरा सुन के कोन अथी दालि गलैया। ये काकी, हाँ। अपन घर में दाइले नहीं गलिया, दोसर के घर में गेली दाइल गला। हाँ। अच्छा छोड़ दियौ, चलू चलू। हाँ, चल ना तऽ एकरा अपन घर बेटी सम्हार पहिने। सम्हार दोसर के एकरा। बेटी के सम्हार। दुनू के तऽ करे कल्ला फुला। तोरा तोरा चलते, तोरा चलते, तोरा चलते, तोरा चलते हमरा एते अथी भेलक। लक्ष्मी जी कहाँ के एते हम सबके कहैत रहलियै, सब अब हमरे कथी कथी कहैया। तू कथी लगे ना कहले, हमर नाक कटा के तू रख देले। घर में जाओ। वही जो घर में से निकल गेलन तब टंगरी तोड़ के से रख देबू हम।